ये देखै छियै ये हे एतऽ देखियौ ने एतऽ एतऽ एतऽ। हैया हैया। ये। देखियौ। से तऽ हम कहै छी जे हमरा एते किया नोचैए। देखियौ। देखियौ ने अच्छा अच्छा पूरा खून पी जाइए ने। पता नहि अहाँके ढील केना भऽ जाइए। हम तऽ दिमाग हमर खराब नहि भऽ पता जाइए, की केना कहू। उखड़ि जाइ छै यौ। ए, आ हम कहलहुँ कि जे जेबो करबै उम्हरो बाजारो तरफ। ए हँ ये जेबै जेबै। तऽ एगो ने ढील मारैवला दबाइ नेने आयब, एगो कंघी नेने आयब। आ ढील के सत्यानाश कऽ देबै। ढील वाला कंघी तऽ लए ले रही। अयो हरा गेलै, पता नहि कतऽ हरेलै नहि हरेलै। पता नहि अहूँ, लेकिन कोनो सामान के जे छै ने ठीक से नहि राखै छियै, कोनो ठीक से नहि राखै छियै। हमरा से ज्यादा तऽ अहाँ घर सम्हारै छियै। देखियौ देखियौ कते देखियौ। छेड़ने छै, पूरा पूरा हकि देने छै, अंडा दऽ देने छै अपन, हैं? बाप रे। अपन घर बना लेने छै, बताबू तऽ पूरा। आ ये हम कहि रहल छी कि माथामे रुसियो बहुत यऽ। बहुते छै। तेँ अहाँके कटैत रहैया आओर ज्यादा। देखै छियै, देखियौ देखियौ। केहन भैंसा सन सन केहन छै। बाप रो बाप, की करबै नहि करबै हमरा तऽ किछु समझमे नहि अबैत रहैया। हम तऽ कहै छी कनि नहि बाबरी कटकटा लिअ, बाबरी कटकटा आ लिअ। धुर, अहाँ तऽ आओर ओनाहिते के ठमका मौगी सब खिस्सा करैत रहैया आओर बाबरी कट ये कट कर। मौगी सबसँ अहाँके की आ मतलब? मौगी सब जखन तऽ अहाँके छोड़ू। घर वाला कहैया, घर वाला के नीक लगतै तऽ अहाँके मौगी के केना फिकिर करैत आ रहै बाप छियै? के अखने बाप आयत तऽ देखने छियै कतना करैत रहैया, केना बाजैत रहैया। ये अहाँके सैं के जे छै चिन्ता नहि ये, ऐं? आ बुढ़बा सबके आ सैं पड़ोसी के सबके चिन्ता तऽ चिन्ता ये। भगवान के छियै, ओहन सातो जन्म जन्मी तऽ हमरा अहीं सनक सैं मिले। हँ ये। ठीक छै ने? हमहूँ तऽ भगवान से एकेटा प्रार्थना करै छी, की कहू, बार बार प्रार्थना करै छी जे अहीं सन सुशील कन्या भेटय हमरा। एनाहिते लेकिन हमर दोसर एहिठुनका के प्रेम थोछी मौगी सबके आ देख, आ देख। आगि पड़ै छै अखन दुनू प्राणी के, दुनू पढ़ऽ सैं दियौ बहु वाला आ ये बीमारी लऽ पढ़ऽ कऽ दियौ ने, आ पढ़ऽ खोखरि दियौ कऽ दऽ ने, देबै देह पढ़ऽ पर दियौ, मौगी पढ़ऽ सबके। दियौ, बुझलियै? हैं? सही से देखियौ ने कैला एहिमे अहाँ कखनो टेंशन लै छी? ताहिके बाद तेल लगा कऽ मालिश कऽ देब पहिले। ये कनि ढील ताकू नहि ने। एना एना कनि कऽ दै छै ने से ढील जे छै ने अपना अपना घरसँ निकल, ताहिके बाद मारबै एकरा बढ़िआँ जकाँ, बुझलियै? बड़ टेंशन कैला काटैए लै छी यौ। अहाँ, हैं? बड़ काटैए। आ ये छी ने हम, आँय, हम छी ने, जेनाहिते अहाँके तड़पा तड़पा कऽ जे तड़पबैए ने तेनाहिते तड़पा तड़पा कऽ मारबै एकरा हम, आँय। टेंशन नहि लिअ अहाँ, आइ बुझलियै? रातिमे की खेनाइ बनेबै? आँय, जे अहाँ कही से बना देबै, आँय, जे आइ अहाँ अपना पसन्दसँ बना लिअ ने। हमही बनाबैए? हँ। बना देबै। हमहूँ ओतऽ रहब। ठीक छै, अहाँ बताबैत रहब। अहाँके हाथक जे तरकारी बनबै छी, कोनो भी चीज एतेक स्वादिष्ट होइ छै ने, की कही, हमर आत्मा जुड़ा जाइए। बस अहाँके प्रेम, अहाँके शकल देख कऽ जे छै ने, हम की कहू, हमरा हाथसँ जादू निकलि जाइ छै। हँ। निकलि जाइ छै। की बनेबै? अहाँ जे कहबै से, अहाँ जे कहबै से बना देबै, बुझलियै? घरमे तऽ किछु तरकारियो नहि हम छै। तऽ सबसँ समझमे बढ़िआँ नहि कहै आबै। छै कि हँ, दालि भात, हँ। सब्जी, तिलकोरके तरुआ अहाँके बहुत पसन्द अइ, तिलकोरके तरुआ बनायब। यौ, तिलकोरके तरुआ लेल तऽ अथियो नहि केने छियै, पिठारो नहि देने छी भीजैके लेल। कैला टेंशन लै छी? सब भऽ जेतै ये, सब भऽ जेतै। आइ हम अहाँके मुँहसँ हाथसँ खिलायब। देखू ने एहि सबमे यौ। देख सब तऽ नहीं छै, ताना पर ताना। एकर फेर कोनो बड नीक। बाप रे, मोन तऽ करा मुँह रहै छै। कखनो भी आगि जेती कहबै घर। सब चौराहा पर बैठ के बात, चौराहा केना ढीले छै। अब अखन जा, अखन जा। हँ। बुझलक? आधा घंटा के बाद अबिहे, बुझलक? अखन हमरा कनियाके जे छै ने माथामे पूरा ढील जे छै फड़ि गेल छै, पूरा ढील फड़ि गेल छै, की करियै हम? टकला कऽ दिहे। हँ। टकला कऽ दिहे से बढ़िया दिमाग देखा। टकला कऽ दू। हम कहै छलहुँ ने, कहै छलहुँ ने। हैं? महिला छै। रे, ओनाहितो लोग हमरा मौगा मौगा कहि कहि के तोरा बारे में चिढ़ाबैत रहे आ मौगा वाला काम करै छै। हँ, ई मौगा वाला की बात छै हो? अरे, तऽ एकर उपाय है, ढील है तऽ बकलिया से दवाइ आनि ने, ढील मरे वाला दवाइ आइ। के ताके देलकै तऽ कोन जुलुम भऽ गेलै? घरे वला तकलकै ने, ककरो दोसर तेसर अहाँके नहि किया तकलै। नहीं अच्छा लगत? हमरा अच्छा लागत ने। दस जेनाहि दिया दिन है, ननद सब है अगल हमरा बगल नहि आस जरूरी है पड़ोस है। ननद ओकरा सब शरीर नहि जरूरी है, हमरा बेटा ककरो से कोनो अथी नहि राखबै। हमरा घर वला ये एक तऽ हम दिन किया हेरेतै, 10 दिन उपरा के देतै, हैं? आ हम तऽ सएह छी, हम हेरे देलियै तऽ की भऽ रे गेल? तू मर्द छी, मर्द वाला काम कर। आओ गाड़ी। गे ये चलू घरे, घरे में हेर दे, बुढ़बा के बाजती भक्कर भक्कर अकेले। हाँ, फिर बड़बड़ा घर में जे घर है घर तो चलो हमरा एतऽ ताकि दियौ। एना जे कर छै, कोई जे समाज घरमे ओनाहितो नहि- सबके पता है। सबके पता है। पता छै की सब नहि गोली करै मारि देतै की? सब गोली मारि देतै हमरा? ये हँ? गोली नहीं, बोली मारे है, बोली। एहन एहन बोली निकाले हँ, है। तऽ जे हिनका से लोक रहै छै ने, सुनै छै सबके, तकरा लोक एनाहिते गोली मारै छै। मतलब जते ठीक छै ने? बुढ़वा के प्रतिष्ठा छलै सबके बड़ नाश। बड़ प्रतिष्ठा छै। समाज नहि बाजै छै, सबसे ज्यादा तऽ तोरा दिक्कत भऽ रहल छै। हँ। से कहक ने। अरे तोरा किया कोई कहतो? तोरा कोई टोकबो हमरा करतौ? हमरा के बाजत? नहीं। हमरा के बाजत हैं? मौका से जे कोई बेटखौकी, भीड़ बेटखौका सब हमरा बाजत हैं? वएह दुआरे पता पता देख तऽ, हम कनिया के जे छै ढील पूरा रे, ई सब ड्रामा छोड़, हमरा कहीं खाय लए निकाल। हौ, आधा घंटा के बाद में खाली है। हाँ, ताबे बुढ़वा टन दऽ चलि जेतौ, तब करैत रही देख देख, आन घड़ी तऽ तू ओना तऽ लेट में अबै छह, अखन बुझै छह जे हमरा कनिया के कनि प्रॉब्लम छै हैं? पूरा माथा में जे छै ढील फैल गेल छै। हो देख, अरे, देखा दे। प्रॉब्लम- खाना बनबो पठा नहि केलै। पठा दी नहिरा के, अगर माय बहिन सब भेल। किया हम नैहरा चलि जेबै? हैं? हँ? ये तऽ अपने नहि निकाल होइया, एगो ढीला काम अपने नहि आबै निकालबै, है। अपने होइ छै ककरो ढील निकालल? पता पता। बता बता बता। तू तऽ और दिमाग में ए, चढ़। बुढ़वा हमहूँ तऽ छलियै, देखै नहि छलियै कहियो तोरा मायके हेबो करै छलै? आँय? ओ जहन रहितै तहन तोरे पीब जकाँ तखन हमहूँ ने बजियै। दुनू। तोरे जकाँ हमहूँ बजियै। तोरा जगह हमरा बेटिए पैदा होइत रहत बढ़िआँ, बुझलियै? बेटिए छै, पता है नहि चले है। हौ, तोरा मर्द मोने के लागल कलम नहि छै। चलू, ये घरे में देखै छौ? दिमाग खाय लए देबही कि तू? आधा घंटा बाद आबि बुझलक। देखी की करै छै, की करै छै।